हमर मैथिल हमर पहचान और हम बेटी सब छी मिथिला के शान। गोला छी सब गोटा के हम छी रिंकी और श्री मिथिला रिंकी रसोई चैनल में सब गोटा के तहे दिल से स्वागत है। आई हम बहुत ही नीक बहुत ही स्पेशल रेसिपी के साथ है नुआ ये मिक्स फ्रूट कस्टर्ड जे पैघ बच्चा सबके पसंद आबैया। तो चलू हम केना हम बनेलहुँ हँ ई मिक्स फ्रूट कस्टर्ड बहुत ही टेस्टी यम्मी एकदम। तो चलू हमर वीडियो के शुरू से लास्ट तक देखियो और हाँ हमर नीक लगैया अगर अहाँ सबके वीडियो तो हमर चैनल के सब्सक्राइब शेयर लाइक जरूर करियो। तो चलू हम फटाफट अपन वीडियो स्टार्ट करै छी। तो चलू हम कस्टर्ड बनावे के प्रोसेस में चलै छी। तो ये हमर दूध है जरा हम पहले से बॉयल कर के रखने रहिए। अब हम गैस ऑन कर के फिर से दूध के बॉयल होय चढ़ा दिलियै। ई दूध जे ने फुल क्रीम दूध छलै, हम फुल क्रीम दूध में कस्टर्ड के बनेबै और एकरा खूब बढ़िया से हम एकरा बॉयल करबै। एकदम गैस के फ्लेम लो रहक चाहिए, ओहि पर अहाँ दूध के बढ़िया जगह से बॉयल करू। देखू कते बढ़िया दूध में से उबाल आबऽ लागल। एकदम लो फ्लेम पर हम एकरा 5 से 7 मिनट बॉयल करबै। तो चलू जब तक दूध हमारे इम्हर बॉयल हो रहा है तब तक हम कस्टर्ड पाउडर के मिलाकर रेडी कर लै छी, एकर पेस्ट बना लै छी। देखू ई कस्टर्ड पाउडर है जे 4 से 5 चम्मच है। हम एकरा एकदम नॉर्मल पानि जे होइए ओ पानि में हम एकरा घोलि लै छियै। ई तरीका से गुठली नहीं रहक चाही। देखू हम एकरा घोलि के रेडी कर लेलहुँ हँ, एकदम गुठली नहीं होक चाही। अब हम एकरा की करबै, ई दूध जे बॉयल हम भऽ रहल है ओहिमे हम ई डालि देबै पेस्ट के और गैस के फ्लेम एकदम लो रखबै और एकरा हम कंटिन्यू 3 से 4 मिनट हम एकरा मिलेबै, एकदम कंटिन्यू चलाबैत रहबै। तो देखू कतेक बढ़िया ई देखऽमे लागि रहल अछि। अभी और हम एकरा एकदम बॉयल करबै। अब हम ये स्टेज पर की करबै, कनी हम चीनी मिला दै छी। चीनी हम अपन कस्टर्ड जते हम मीठ रहक चाही ओतबे हम चीनी डाललहुँ हँ एहिमे। अहाँ सब जते मीठ खाइ छी ओ अनुसार अहाँ चीनी एहिमे डालू, लेकिन ई कस्टर्ड जे होइए लाइट मीठा ही नीक लगैए, ज़्यादा मीठा नहीं। इम्हर हम की केलियै, किछु इलायचीके कुटिके डाललहुँ हँ एहिमे। अहाँ ई जगह पर अहाँ इलायची पाउडर के भी यूज कर सकै छी, लेकिन हमरा पाउडर से ज़्यादा हमरा कुटल इलायची एहिमे नीक लगैए तो हम कुटल इलायची डाललहुँ हँ और एकरा हम मिला लै छियै। तो देखू कतेक बढ़िया देखऽमे लागि रहल अछि ने। वाह, अभी बनिके रेडी भऽ गेलै, बिल्कुल एहने होयके चाही। अब हम गैस ऑफ कऽ देलियै और हम एकरा आधा घंटा ठंडा हुअ लेल राखि देबै। ओकर बाद एहिमे हम किछु कटल फ्रूट्स मिलेबै। तो देखू फ्रूट्समे हम किछु कट कऽ के फ्रूट्सके रखने छी, अनार, केला, अमरूद, अंगूर, सेब। अहाँ एहिमे जे फ्रूट्स ऐड कऽ सकै छी ओ डालि सकै छी। और ई हम स्ट्रॉबेरी भी एहिमे हम डालबै। तो देखू ई आधा घंटा के बाद देखू कतेक नीक देखऽमे लागि रहल अछि। एहिमे अब हम ई कटल फ्रूट्सके डालि दै छियै। सारा फ्रूट्स के हम डालि देबै एहिमे और डालला के बाद हम एकरा खूब बढ़िया जगह से मिला लेबै। अब हम एकरा बढ़िया जगह से मिलाकर रेडी कर लै छी फ्रूट्स डालला के बाद। तो देखू कते बढ़िया ई मिल गेल अछि। अब हम एकरा की करबै, गार्निश कऽ दै छियै हम। देखू ई तरीका से हम ई कस्टर्ड के किछु गार्निश कऽ दै छियै, देखैमे बहुत सुंदर लागत। कोई भी डिश अहाँ बनाबै छी तऽ ओकरा कनि अहाँ सुंदर से गार्निश कऽ दियौ तऽ बच्चो सबके देखैमे बहुत बढ़िया लगैए और नीक लागत तऽ ओ सब बहुत बढ़िया से खायत भी। तऽ देखू ई स्ट्रॉबेरी हम कट कऽ के रखने छलहुँ हँ ओ डालि रहल छी। इएह तरीका से अहूँ सब गार्निश करू, बहुत ही नीक लागै छै देखऽमे। किछु हम अनार के दाना से गार्निश कऽ रहल छी। लाल लाल अनार के दाना देखे में बहुत ही नीक लागै छै। अहाँ कोई भी फ्रूट अहाँ एहिमे डालऽ चाहै छी ओ अहाँ एहिमे डालि सकै छी। जेना ऑरेंज हम नहि डाललहुँ हेँ, ओहो सब डालि सकै छी। हमरा पास जे छलै हम ओकर यूज केलहुँ हेँ। और ये एक स्ट्रॉबेरी के हम ई फ्लावर के तरह हम एकरा बना रहल छी, जे देखय में बहुत ही नीक लागत। देखू कते बढ़िया देखय में लागि रहल अछि ने। वाह, तऽ लिए ई लाजवाब फ्रूट कस्टर्ड बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। अहाँ सबके लेल एकदम रेडी अइ। अहूँ सब ई वीडियो के देखू और फटाफट उठू और बनाउ। देखू कतेक बढ़िया लाजवाब फ्रूट कस्टर्ड बनि कऽ रेडी भऽ गेल अछि। कते नीक देखऽ लागि रहल अछि ने। अहाँ सबके अगर हमर ई वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनलके सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करियौ। और अहाँ सब एक कमेंट्स दिअ कि हम अगला वीडियो अहाँ सबके लेल की लाउ और की बनाउ। तऽ तब तक के शुरूसँ लास्ट तक हमर वीडियो देखऽके लेल तहे दिलसँ धन्यवाद।